जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके हाट देखबै छी, चंगसैनपुर के हाट, मिथिला के। देखियौ हाट बाजार लोग अबै छै, देखियौ सब्जी भाजी सब किछु एतऽ मिलत हाट में। कटहर के देखियौ कथी छै ई फोफी केना दै छियै? 2 रुपये। देखियौ फोफी सेहो छै। पान आउ हाट के और बतबै छी रेट सब। माताराम भिंडी केना? कमे रहि गेल, आब बिका गेल छै। देखियौ हाट बाजार सजमनि ताजा। हेलो केना सजमनि? हाँ रेट सही से लगा के दऽ दियौ ने, कम सम दऽ के दऽ दियौ। एगो लऽ लेबै, चलू एगो दऽ दियौ। कटहर आयो हम कमे डालै छी, अहाँके नाखून नहि मारै छी। मारलियै यौ? देख लियौ ई मिथिलाके हाट अछि और ई चंगसैनपुर के हाट छै, जतऽ कनि शाम होऽ के चक्करमे भीड़ कम भऽ रहल अछि। और ई कटहर केना यौ? कटहर 40 रुपए सर। हाँ 40। इहो किछु कम ज्यादा कऽ कऽ 1 किलो दऽ दियौ ने। 35 दऽ देलियै। अच्छा चलू दुनू अहाँ दऽ दियौ। कनि हम अहाँ तौल एक पाव के ज्यादा के पाइ तऽ ओकर पाइ देब। हाँ हाँ दऽ देब। कनि हम एकटा आओर लऽ कऽ अबै छी, दुनू रखने रहू ठीक ने। सामान देख लियौ, ई हाट छै, एतऽ देखियौ हर चीज। भिंडी ई देखियौ कटहर के आँठी छै। केना बौआ? हाँ 60 रुपये कटहर के आँठी। भिंडी चाही यार, भिंडी भिंडी देख लियौ। आगा कदीमा, झिल्ली, मुरही, कचरी। हाँ झिल्ली छै ई। देखियौ मिथिला के मशहूर झिल्ली, कचरी, मुरही ना बाबा। और साथ में एखन आम के सीजन छै, आमो सब छै। देखियौ हमर उद्देश्य अछि आत्मनिर्भर मिथिला में आरामसँ हाट बाजार आबि कऽ लोक बेच कऽ 2-4 रुपैआ कमाबऽके, इएह हमर उद्देश्य अछि। गलत रास्ताके गलत तरीकासँ नहि कमेबाक चाही, मेहनतसँ कमेबाक चाही। ई हाट बाजार तैँ हम देखा रहल छी अहाँ सबके। साथमे हमरा भिंडी चाही छलए, भिंडी सेहो मिल गेल। केना भिंडी यौ? केना? बढ़िआँ अछि, 1 किलो दऽ दियौ ने। हाँ कमो ज्यादा हेतै? हाटके बना रहल आ दियौ ने। देखियौ हमर उद्देश्य नीक आत्मनिर्भर मेहनत केनाइ, कोनो गड़बड़ नहि छै। देखियौ ई हाट छै मिथिलाके और ताजा सब्जी एतऽ मिलत, हर चीज देख लियौ ताजा ताजा ताजा। बैगन केना बैगन यौ? 60 रुपये आधा किलो दऽ दियौ बैगन। देखियौ बैगन सेहो अछि, परवल, चठैल अपना गाछके छै। आयो अपना गाछके। देख लियौ हाट बाजार। जय मिथिला।